पनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया लेने अइहा हो, पिया लेने अइहा हो, पिया झूमे का पंजाब से लेने अइहा हो, पिया झूमे का पंजाब से। एतेक नीक लागि रहल छै। पड़ोसीके बेटीके बियाह भेलै, हमरो जे छै एते शौक होइए जे अपनो बेटीके बहुत ठाठ बाट आओर इलबाइस सब बियाह करब। ना गे, की बड़बड़ाइत रहै छै? कहली हम अबै छी गाँव वाली काकीके पुतोह हमरा बजलकै कनि मेहदी लगाबै लए। गे, तोहर दिमाग सठिया गेलो हन? आब तोरा जे छै से शादी विवाहके हम बात चला रहल छी आ तोरा अङ्गने अङ्गने चलनाइ जे छै बुलनाइ तोरा नहि अभी तक जे छै से सबर भेल हन। एक बेर मना कऽ देलियै तैयो तू एकेटा बातके धोले छै। कहि देलियै ने, अखन हम बियाह नहि करबो। अखन नहि बियाह करबी? बेटा बेटी कखनो कहै छै जे हम बियाह करबै? जखनी जवान होइ छै तखनी मायसँ पहिले जे छै समाजके नजरमे भऽ जाइ छै। जेने छै तेने सब कहै छै ललमुनिया बेटी तऽ अहाँके सियान भऽ गेल, शादी कर लिअ। ई तऽ नहि छै जे पढ़ि लिख रहल छी, कोनो अथीमे छी। जे लोग अहिना कहै छै भोज खाय दुआरे, बुझली? लोक नहि कहै छै, लोक ठीके छै। देखै छी समय साल कते जे छै से खराब भऽ गेलै हन। देखी आँय, जवान बेटा बेटीके घरमे रखै छै। शादी विवाह भऽ जेबै, हमहूँ निश्चित भऽ जेबै आ तूहो जे छै से निफिकिर रहमे। एकटा बात कहमे, आइ तक ले सोचल गप केकरो भेलैए? हँ, तोहूँ सोचैत होबी कि हमर बेटी बियाह कऽ देबै तऽ नीक घरमे जेतै, खुशी से रहतै, हमर जमाय हमर बेटी आय हँ जाय। बस नाच नथनी। बस लाली, हमरा वएह जे छै से दिमागमे छै आ वएह आब हमरा बहुत खुशी छै। वएह कहलियै हन आ गाँववाली काकीके कहलियै हन आ रामपुरवाली काकीके कहलियै हन जे कनि देखै लए लड़का। तू तऽ किया कहै छै ककरो? तू अङ्गनामे रह, तू नहि बुझै छी। सकरी वाली अङ्गनासँ हम आबि रहल छी। सकरी वाली काकी कहलखिन आबै लए, ओकरा पुतोहुके से भाय छै कहाँ दिन। हम आबै छियौ लऽ कऽ, अगर कहूँ पटि गेलै, लेनी देनी सब भऽ गेलै तऽ ओ जे छै से एही लगनमे हम तोरा कऽ देबै। एते लीला भऽ रहल छै टोल पड़ोस में छौरी सबके संगे केना आ तैयो तू हेतै? हमर बियाह दान कराबऽ लए चाहै छै? माय बापसँ ज्यादा जे छै से समाजके नजरमे छै। एगो तऽ बात समाज सुन, रिंकुआ के देखी कते धूमधाम से काका बियाह कलकै। हैं, नगरा काका जमीन बेच के बियाह कलकै, लेकिन पहिने से उमर दबा रही से बियाह केने रही दिल्ली में। हाँ, बियाह जे नहीं भेल रहिती तऽ एते बड़के विपद पड़ती ओकरा? हमरा ई सब देखने ने हमरा हमरा नहीं मन होइ छै बियाह करे। सुन, हम जे ओना नहि करबै, रिंकुआके माय नहि तऽ रिंकुआके बाप नहि तऽ करबै, हम तऽ ठोकि बजा कऽ करबै जे के लड़काके की ओकर जे छै से खानदान छै, केना ओकर छै बैकग्राउंड, सब चीज हम देख सुनि कऽ बियाह करबै। तू एतेक हमरा जे से सब देखिए के करै छै, लेकिन नसीब में जे लिखल होइ छै सएह होइ छै। में हम बियाह नहि करबो से कहि दै छियौ। केतबो ककरो से बातचीत करबही तो बुझिहे। हम अबै छी। है सुन ने गै, दैया के दैया, ई छौड़ी तऽ बाते नहि समझि रहल छै। आइ काल्हिमे जखन तखन निकलि जाइ छै। एहि बातपर तऽ हमरा आब सोचऽ पड़तै। सुन, एकरा बापके हम फोन करै छी। आब जेना हेतै तेना हमरा शादी विवाहके जबरदस्ती करऽ पड़तै। बाप रे बाप। छियै खेती धूपो गेलै। बाप रे, चलिए दीदी। कतऽ जाइ छी इधर? तो कतऽ जाइ छै रे? अरे, खेती जाइ छलै, देखै छी धूपो हो गेलै बहुत। ए, गाँववाली के छोटकी पुतोह नहि छै, गाँववाली काकी के से मेहदी लगाबऽ लए कनि कहने छै, जाइ छी मेहदी लगाबऽ। तऽ खाली मेहदिए लगाबै छौ। आई मम्मी जे कह काकी, शादी बियाह करे नहि करै छी? देखते तोहर उमर भी हो गेलो आ कते आ पढ़ाइयो लिखाई हो गेलो रे तोहर। उमर तऽ शादी के बादो बढ़बे करतै, घटऽ वाला काकी चीज नहि परेशान छै। रहो तोरा से। अहिना गार्जियन ककरो परेशान रहै छै। तोहे कही, समय बेरा कते खराब भऽ गेलै रे पुचका, आँय? ओ तऽ हमहूँ जानै छियै कि समय खराब भऽ गेलै। देखी, आयल लड़का छलै सब ने काकी पहिने आयल छलै मम्मी लग। ओ सब जगह बैस के एतबे बात करै छै, नीक हाँ तो- लड़का बात कहू ने, नीक लड़का बताउ ने, हम छौरी ललिया के बियाह करबै। हाँ तो वएह हम सुनलियै एक बेर तऽ कहि बोलै छी। देलियै माय गे, हम बियाह नहि करबो। अपना टोलमे देखै छै दूगो तीन गो छौरीके कते धूमधाम से बियाह भेलै आ बियाह भेलाके बाद ककरो घरवला पहिनेसँ बियाह केने छै तऽ ककरो सास मर गेल छै तऽ कहै छै ससुर उछन्नर दै छै। बहुत बहुत सारा प्रॉब्लम छै की। हँ, तऽ सब- ई सब देखने ने हमरा नहि मन करै छै फुचका ये बियाह पगली करैके। तऽ सब- हम अहिना ठीक छियै, सब दिन करबै जिंदगी भर धरबै तू घरमे। कुमारे रहबी? हँ। ऐसे की होतै? गाम समाज नहि हँसतै आ काकीके दुसतै कि नहि कि सब ओकरा ताना मारै है कि अपन बेटीके शादी किया नहि कराबै छियै? आँय, लोग अहिना हंसे लेल तू खाली अपना बारेमे सोचै। लोग हंसी दुआरे जनमल छी। ककरामे की कमी छै नहि छै सएह जाने। अखन हम खुशहाल छियै। हमर बियाह भऽ जेतै, दुइए दिन बाद हमरा जे दुख पड़तै, कोनो रङ्गके बात भऽ जेतै। तऽ सब तऽ कोन एके एके रंग नहि हो जाइ है। हमरा बियाह करऽके मन नहि आ ओते हमरा ने बुद्धि नहि देत, बुझले? ज्यादा दिक्कत छै ने तऽ तो बियाह कऽ ले। हम चारिटा हमर उमर है अभी बियाह करके? बियाह करे के उमर नहीं छै जादे। आ हमर माय जे जतौ ने अंगना तऽ काकी के कहिए तू अपना माय के हाँ। कि ओकर गप नहीं सुनल बुझले। केना नहि सुनतै? कहतै कि अगर नहि सुनतै तऽ कहतै कि हमरा से आब जलन करे है, झगड़ा करे है। हमरा जब बियाहे नहीं करऽ के छै तऽ हमर माय एते तिरपित किया होइ छै, किया परेशान छै? लड़का अच्छा खोजे, लड़का अगर अच्छा मिल जेतौ तऽ करे ने बियाह। सब नीके लड़का खोजै छै लेकिन बादमे ओकरा पहनामे रहै छै चौखट लागल। एनामे देखै छी गाँव समाज एना खराब हो जेतै। हँ, आ गाँव समाज जब विपद पड़ै छै ने तऽ गाँव समाज उएह गाँव समाज ढोलो पीटै छै बुझले। जे बियाहमे भोज खेने रहै छै से विपद पड़लाके बाद ने झालो पीटै छै। इतना झाड़ ध्यान में पीटे रख खाली तोरा गलते समझ में आवे। आ जो ए की कहै छी हमरा से छोट छड़ हमरा जिंदगी भर बुद्धि अबे छै। ए, घरे में जिंदगी भर अबै, जिंदगी भर अबै तऽ बाप मतारी के दुआरी पर अबै ने रे कि तोरे बाप के धन खाइ छियौ? हैं, जो जो तोरा से मुँहे नहीं इज्जत से बतियाइ छी तऽ बड़का इज्जत से बतियाइ पागल। जो जा जा चल जुआ खेले के लेट होइत बाबा। खेले जाइ छी। काकी से कनि बात कऽ लै छै गेला ली। हाँ की तू हवा जकाँ जे छै सीधे उधियाल चलै छी इम्हर साइडमे। काकी कहाँ छथिन? ना हमर घरे होतै। अरे एकटा लड़का देखने छियै बुझलियै, तऽ उएह जे छै बात करऽके छै काकीसँ। काकीके देखै छियै तऽ कतहु कतहु मिलबे नहि करै छथिन, ढूँढै छियै तऽ। तोरा सबके दोसर काज नहीं छौ? ई लड़का देखाबे के फलना फलनिया नीके के काज करै आ छियै। फलनिया के फलनामा के लड़की देखाबे के। तऽ बियाह नहि करबिही? हैं? ना, हमरा नीके काज बियाह नहि करै करऽ छी के ने। मन करै। कोन कोन चोरी करै छी, कोन ना डकैती करै छी? हमरा बियाह नहीं करऽ के या हमरा माय के ई सब लूर नहीं दहो तू सब। है, गे, जवान बेटी छी। ते हैं? जवान बियाह बेटी नहि छी तऽ करबिही? हमरा बियाहे करे के मन नहीं छी हो। चक्कर वक्कर छौ ई कोनो बात बात छौ से कह। देखला फालतू नहीं बाजा से कहि दै छी। हमरा कोनो छौड़ा मर्दवा से चक्कर नहीं छी। बुझै छौ तें ने कहलहुँ बात छौ तऽ कहि दे माँ के। कोनो बात नहीं छी। छौड़ा छौड़ी के मैटर रहितियै तऽ तोर क्रिया कहै छियौ माय के हम कहि देने रहितियै। हमर क्रिया केला खाइ छै? हैं? क्रिया ताहि दुआरे खाइ छियौ कि तोरा झूठ लागै छौ। समाज वाला यदि नहि एतै तऽ आइ काल्हि बियाहो होइ छै? हैं, देखै छी जे छौड़ा छौड़ी केना जे छै उड़ैर उड़ैर जाइ छै। हैं, यदि बियाह नहि हेतौ तखने जे छै माय बापके जे छै 10टा बात कहतौ, थूक फेकतौ। से तऽ उड़ैर जाइ छै लेकिन ओकरा बुद्धि नहि रहै छै ताहि दुआरे उड़ैर जाइ छै। हम कहियो एहन नहि कऽ सकै छी। एगो बात तू तू पढ़ल लिखल छौ तो बुझू। अपना टोलमे देखू 2टा 3टा छौड़ीके जमीन बेच बेच के सब बियाह कलकै, ओकर भाय बाप से कलकै कि नहि कलकै? हाँ। आ तकरा बाद देखू एकटा तऽ विधवे भऽ गेलै आ दोसर जे छै से ओकर घरवाला दिल्लीमे बियाहे कयने रहै बुझलियौ, पहिले हाँ, तू से। लेंगड़ा काका वाला बात कह। हाँ तऽ सौतीन भऽ गेलै ओकरा, तऽ शादी नहि भेल रहितियै तऽ ई सब चीज झेलतियै? पाँचो आंगुर एक रंग के रहै छै। हैं, पाँचो आंगुर एक रंग के रहै छै। देखलही ने जे करिकबा के जे छै अथी जे छै बहिन जे छै बियाह नहि करैत रहै तऽ ई चक्कर रहै चक्कर। हैं? ना हो, हमर चक्कर तक्कर ककरो से नहि छै। तऽ गाँव समाजमे एनाहिते कहतौ ने सब केओ, बुझै नहि छी बात के। जा दो किछो, हम बियाह नहि करबै। तोहर माँ हमरा कहतौ ई तोरा सब से देखने ने बतलाइए बहुत बेकार। डर होइया कि तोरा पप्पा के फोन केने रही तो पप्पा जे छै नौकरी पर रहथिन, कहलखिन जे छै ने हुनके से बतिया लेबै, यानी कि तोरा माँ से। आ तोरा माँ से फोटो वोटो देखा दै छै, लड़का बड़ सुंदर छै, दिल्ली में काम करै छै। बुझलिही? कितबो समझाबै छी बुढ़िया के अपना माय के तैयो नहि पूछैत रहै छै, एहि अंगने ओहि अंगने लड़का देखाबू लड़का देखाबू। तू बियाह नहि करबिही? ना। सलमाने खान जकाँ रहबिही तू? हाँ, तो की बुझै छा कि हमहूँ बियाह कऽ ली आ हमरो कोनो कहै छी कलंक लागि जाय आ कहीं हमरो सैं जे दोसर लुधियाना में जतऽ रहतै ततऽ बियाह एना केने होतै कहीं तऽ थोड़बे नहि भेलै सबके साथ में, तहन तऽ केओ बियाहे नहि करतै। हैं? जा हमरा तोरा माय से बात कर। हाँ my, my अगर एहन करतै हमरा जबरदस्ती बियाह तऽ कभी माय गे तूहे कऽ ले। हाँ, जबरदस्ती नहीं करते गार्जियन तऽ के सर समाज करतै? हैं? सर समाज, सर समाज कहै छी हमर पेट भरिए जे सर समाज पेट भरैया, पता चलतौ बाद में। रामपुर वाली चाची के से पुतहु के भाई लेकिन बड़ नीक हमरा लागलै वीडियो काकी कॉलिंग। है? हाँ। कतऽ जाइ छै इधर? गेल रहियै केना ओकरा अंगना, रामपुर वाली के अंगना, हुनके जे छै ने से पुतहु के भाई के देखलियै वीडियो कॉलिंग देखेलकै। अपने बेटी लए खोजै लए गेलियै रहए ने, लेकिन लड़का हमरा पसन्द भऽ गेलै। आब जाइ छियै करै लए, अहाँके काकाके फोन करबै। आब लेनी देनी के तऽ मर्दा मर्दी ने बात होइ छै। अरे अहाँके हम देखलहुँ मम्मी लग जे कहलियै छल ने। हाँ हाँ बात तऽ हम सुन लेलहुँ छल, तऽ अहाँके बेटीके हम बोललहुँ छल। हाँ। अरे हमरे से लड़े लगल अहाँके बेटी। ओकरा कथी लए कहलियै कुछो? अरे कहले कि तोहर माय जे एते परेशान हो तऽ कहला नहि शादी उदी करै छी। हाँ, भने तऽ कहलियै। इएह बात तऽ कहलियै। बौआ जुग जमाना सही नहि छै। हमर बेटी हाय ला कहै छै हम बियाह नहि करब, हम बियाह ओ नहि कहै करब। साफे हम करबे नहि करबै। हाँ। करबे नहि करबै। बुझियौ तऽ ओकरा ओकरा कहलासँ हम जे छै से कुमारे रखियै? आ झगड़ा करे लगे खाली। बेटा नहि तऽ बेटा तऽ नहि छै जे बाबाजी बना कऽ कतौ मोट पर हम राखि दियै। हाँ। बेटी छै, बेटी तऽ जन्म लै छै तखनी माय बापके एते भार रहै हमर छै। माय बुझाय पागल हो गेलै, खाली पूरा गाँव खाली लड़का खोजे, पूरा गाँवे सबके जाइ है लड़का खोजे। हमरा तऽ लागे अहाँके बेटीके बुझाय चक्कर अहाँके शादी। माँके कहलियै तऽ कहलकै जे ये कनिया हमरा नैहरामे अखन नहि लड़का आर कतौ हमरा नजरमे आयल। तब गेल रहियै तऽ वएह वएह सुनलहुँ छल तऽ अहाँके बेटीके हम कहलहुँ छल ललिया दीदीके। लेकिन नहि हाँ कहबै ओकरा कुछो, समझलियै? भऽ सकैया कुछो उठपटान गाड़ि शादी दऽ केला दे। नहि करे है? आब नहि करै छै तऽ आब समझा बुझाबै छियै ने यौ, एनामे करबे की है, करतै। गांव समाज खराब है ना, देखा देखी से ई ललिया दीदी नहीं करे तऽ कोई औरो नहीं करते, देखा देखी से कहते ओकर बेटी करबे नहीं नहि करते। यौ, हम नहि छियै, हमरे नाम छै ललमुनिया, हम नहि ओहन छियै। अपना बेटीके एहि लगनमे देखबै बियाह कऽ कऽ रखबै। पूछे आ नहीं जे छियै आँय कहीं चक्कर उक्कर तऽ नहीं है? है, एहन बात अहाँ किया बाजै छियै यौ? अरे शादी नहीं करे के मतलब यह है हमरा लागे। खबरदार, अगर हमरा बेटी के बारे में अगर उठपटान कुछो बजलियै तऽ जी पर के काटि लेब। आँय, एहन बात के बाजै छै? बेटी 10 के होइ छै, एगो के नहि होइ छै जब बहिन राखै लागत, लेकिन अहाँ एहन बात के बजलियै हमरा अरे बेटी के शादी बारे में? नहीं करे एहि लेल हमरा शक लागे है, अहाँ तऽ खाली गोस्सा दै छियै। गोस्सा नहि, तऽ शक लागै छै तऽ धिया पुता छै, सब दिन खेललै धुपलै, अङ्गना घर जाइ छै, आब ओहि अङ्गना ओहि अङ्गना, अखन धिया पुता वला मति छै तऽ बियाह करैके डरै देखै छी छै। खाली इधर उधर गाछी वृक्ष खेती सबमे बौआइत रहै। बेटी जाटी छै, बच्चा छै तऽ नहि घूमतै फिरतै ग? पुतहु छियै गाँवके जे घरेमे रहतै? हँ तऽ एनते छूट दैत रहू, शादी नहि करत अहाँके बेटी। ए एको रत्ती लगै छै ने अथिए नहि भऽ रहल छै। हँ जाब जाब, अहाँके कहै छी तऽ समय पानिओ नहि लगलै जे रोपिया रोपै। ककरो कुछो लागै छै छौड़ा ये मुनसा सब। काकी। आँय? कहाँ जाइ छियै ना बड़बड़ाइते? केना की कहूँ बौआ, गेल रहियै अपने लड़कीके, कहलियै कि से आब देखै छियै सियान भऽ गेल तऽ माय बापके तऽ चिन्ता रहबे करै छै। रामपुर वाली चाची लग गेलियै, ओकरे पुतोहुके भाय छै, हँ हँ तकरे से बियाह के ओने से जे आबै छलहुँ आ तकर बाद जे छै से बुझियौ गाँव घरमे इएह भऽ जाइ छै, चकठवा छौड़ा मुनसा सब सब कहै छै हमरा बेटीके जे छै चक्कर चलैया, तें नहि अहाँके बियाह करै लए तैयार होइया। सही कहैया, अहाँके बेटीके हम देखने रही। की बाजि रहल छी अहाँ? ई हम सही में देखने रही अहाँके बेटी के, ललिया के एक दिन गाछी में देखने रही छौड़ा के साथ में बतियाई। है, हमर हे। बेटी एहन नहि यऽ, ई लल्लू हे। पंजू जे छै से अहाँ बात बोलै अरे छियै। अहाँ मानबे नहि करै छी तब आब अहाँके हम कथी करू? एक से हम 1000 अहाँके गारि देब जे हमरा बेटी के बारे में जे बजतै। 2001 गारि दी हमरा अहाँ, लेकिन हमरा ओइसन पर हम अहाँके बेटी के एक दिन देखने रही गाछी में, का गाछी छै ने? हँ। ओहि गाछी में देखने रही अहाँके। अहाँ देखने रहियै तऽ ओहि दिन किया नहि हमरा हम एलहुँ अहाँके कहै लए? अहाँ तकर आइ चर्चा केलहुँ अहाँके बेटी हमर बियाह नहि करे ताहि लेल हम अहाँके कहलहुँ, हमरा लागल ओनाहिते भेल ताहिसँ अहाँके बेटी बियाह नहि करैया। अगर ई बात सत्य हेतै हँ तऽ हम बेटी के कुट्टी कुट्टी के काटि कऽ गाड़ि देबै, हम कुट्टी ओ काटि नहि दियै छी। या किछु करू, ओ सब बात छोड़ि दियौ, अहाँ अपन बेटीके जल्दी से जल्दी बियाह कऽ दियौ। देखै छियै अगर भागि गेल छोड़ा के साथ में तऽ अहाँके की इज्जत रहत? ई बात हमरा नहि बाजि सकै छै, ई हमरा जे छै से बहुत एहन अरे छै, हम हितो अहाँके छै आ बहुत दोसर के आँखि से देखने रही तऽ हम अपना आँखि से देखने छी अहाँके बेटी के। देखियौ, बेटी एगो के नहि होइ छै, बेटी अरे हम- समाज के होइ छै। अरे हम बुझै लेकिन छी अहाँ अहाँके सब हम- जानि कऽ हमरा दुश्मनी से अहाँ जे छै से एना कहि रहल अरे छी। हमरा दुश्मनी अहाँ से कथी की है? कोन खेत पथार अहाँके हम लऽ लेलहुँ या हमरा अहाँ लऽ लेलहुँ से हे, हम चुप अहाँके रहू। दुश्मनी एको निकालब? ते लाशरम हेबे ने करैया जे अरे हमरा तरीके बेटी हम के अहाँके बारे में के छै लेल आसान तऽ। करे ये कहलकै जे मुनिया काकी के कहै छै विश्वासे नहि करे दोस्त यौ। हँ दोस्त, कहाँ के जाइ छी? कहाँ गेल छलहुँ अभी? तऽ गेल छलै खेती, आब जाइ छियै घरे। ओ तऽ कुछो सुनै छियै कि नहि? अरे सुनै हम छियै? सब किछु सुनै छी, हमरा अभी ओकरा मायसँ झगड़ा भेल, हम बुझि गेलहुँ। हमहूँ कहलियै ललिया दीदीके कहलियै आओर ललमुनियो काकीके कहै छै तऽ विश्वासे नहि करे। अरे नहि, बात छै की ललियाके, ललिया ककरो सब सेटिंगमे छै, हम अपना आँखिसँ का गाछी नहि छै ओहि ओ है गाछी- ओ है शक तऽ हमरो है, हम देखलहुँ ने, हमर शक हमरा होइ है। अहाँके शक हम अपना आँखिसँ देखलियै ई चीज, ई एना ना देखलियै नैन मटक्का चलाबैत माने रहै। कोनो छोरा से फसल है ना। हँ। आ तब रियल बात है कि ओ शादी नहीं करे है एहि लेल। शादी नहि करे ओहिके रीजन उहे छेबे करे, आओर कथी रीजन छै? आब वएह कहै छै तऽ कहै हमर बेटी हैये नहीं है, हमर बेटी हैये नहीं है। अगर है या नहि, चल जाउ जाउ। हँ, कहलहुँ जे समाज लोक सब एते कहि रहल छै जे बेटी जवान भऽ गेल, शादी करियौ। आ देखै छियै रामपुर वाली चाचीके देखलियै, ओकरा पुतोहुके भाय बड्ड नीक छै, वीडियो कॉलिंगमे देखलियै। हँ कहलहुँ आब अइतियै रहए, आ लेनी देनीके तऽ मर्दा मर्दी नहि होइ छै, आ छौड़ी एकदम टानने यऽ, की कहै छै हम बियाहे नहि करबै, हम बियाहे नहि करबै। आ जानै छियै गेलियै हन तऽ से ओ टमाटर लाल छै, ओ अलग हमरा घेर कऽ की कहै छै अहाँके बेटीके, आब तऽ घरवला छियै, बाप छियै ओकर, तऽ सभटा बात तऽ खोलि कऽ कहिए पड़तै ने। की कहै छै हम एक दिन देखलहुँ हँ गाछी, खोनवला गाछी जे ताहि गाछीमे अहाँके बेटीके चक्कर चलैए दोसरसँ। ककरा से चक्कर चलै छै? आँय? ककरा से? हे, ठीक छै, हैया राखू। एहि छौड़ीके देखै छियै ताल चक्कर देखियौ चलै छै। भाषा। के कहलकौ तोरा से? गै। के कहलकौ? अच्छा रखू, बात करै छी। कहलियौ ओ टमाटर लाल छौ से छोड़ा कहै छलै जे खोनमे अहाँके बेटीके देखलहुँ मुसा चक्कर रंगला चलै टुनकी छै। वाला की बजतौ? तें जे हमरा छै से- ककरो से चक्कर नहि चलैया। गे, जब तक जे छै से कोनो बिना जे छै से गन्दगीएके जे छै से फैलै छै। आइ उएह कहलकै, काल्हि कोइ कहतै, फेर तेसर कहतै, तऽ हमरा जे छै से जीनाइ मुश्किल भऽ जेतै ने। जे हमरा बियाह नहि करबाक यऽ तऽ तू केना जबरदस्ती बियाह किया करै छै? आ ना हमरा ककरो से चक्कर चलै छै। तऽ बिना ककरो जे कहने छै किछु नहि सुन, हुअ रहल। फेर एते बेटी जाटी छै तऽ कहाँ जे छै से अथी करै छै सबके देखैता जे बगलमे भेलै हन आ सबके शादी विवाह करै छै तऽ करै छै तू शादी किया ने करबिही सबके आँखिमे धूल झोंकायल छलैए तऽ ने देखै छै जकर जकर बियाह भेलैए 5 टा के बियाह भेलै जाहिमे 2 टा सुखी छै 3 टा ओ मांग पर हाथ धऽ के झाँकिते छै नहि कोइ झखै छै जे ककरो झखै से रहि गेलै ककरो से पहिने से अजबा रहल छै बियाह केने छी हँ ककरो ओहि घर वाला के छौरी- लकबे मारि देलकै ओहि छौरी सबके नहि करतू देखली तोरे नहाइत जे छै से जिद्दी रहै आ दूगो रहै से माय बापके बात मानलकै तऽ आइ सुखी जो जीवन बीतै छै आ तोरे नहाइत आर बेधल रहै तें ओकर बाप मे अरिया कऽ जे छै कोनो हमरा के नहि दुत्ती कऽ देलकै कोनो के जेहन भेलै तेहन पकड़ुआ लड़का कऽ देलकै तब तऽ ओकरा ई हाल छै हम नहि बियाह शादी करब। केना नहि बियाह करबी सरधुआ कथी बजतौ सरधुआ झूठ बोल तो जाइ छै ने सबके फदका करऽ ला ताहि दुआरे तोरा जोर जोर के लोग खीस के अबै छौ फदका नहि करै छियै तू बात समझ हमरा समाज के लोग सबटा रास्ता नहि चलै छै जाइ छी खेत जाइ छी तऽ ओने कहैया दूरा पर जाइ छी तब कहैया जन्ने जाइ छी तने लालमुनि अहाँके बेटी बियाह करे वला बोले बियाह नहि क्या करै छियै सब हमरा कहै छै कि तोरा कहतौ गे हँ अहिना कहै छै समाज कही ला जन्मैले सब चुपचाप दोसर हमे के टेटर निहारे ला जतऽ बात करै छियै ततऽ एक बेर तू जे छै से ना नहि कर हम नहि बियाह करब केना नहि बियाह करबी नहि बियाह करबी तऽ कंठ पर लादि दऽ कऽ मारि देबो तोरा हम केना नहि बियाह करबी मारि दे से मंजूर छै हम बियाह नहि करब हम अहिना अच्छा ई से ले बता उ छोरा जे कहलकै खून वाला गाछी नहि रखलियै चक्कर टमाटरा बोलै छलै से ई बात सहिए छै बाप रे बाप तोहर क्रिया कहै छौ एहन किछो नहि छै हम कोनो झड़ा तऽ नहि गप करै छियै ई बात छै तऽ आब हम केना जे छै से हम अथी करियौ तू क्रिया खा रहल छी हँ आबै छौ बापके फोन कऽ देलियौ हन आबि रहल छौ आ तकर बाद जाके जे छै से जेना हेतै तेना हम तोहर किछु बाबू नहि के बाजब। बजन चाहे भैया के। सब तऽ छथिन एहि हँ की कहू बौआ आ कहन एकटा लड़का जे छै कखन से अहाँके ढूंढै छी बुझलियै तोरा तऽ दोसर काज नहि छौ तोरा दोसर काज नहि छौ घूम फिर के चलि अबै छा चुप पहिले अबै छै के ने के जब कतऽ तक देखलियै बौआ ए, हमरे सासुर में एकटा लड़का छै हँ, बुझलियै? हँ, की? दिल्ली में काम करै छै अच्छा। पैसा कमाइ छै 25-30 हजार रुपया घर द्वार आर सब घर द्वार तऽ दिल्ली में छै गे माय गे माय बौआ अहाँके मुँह में घी शक्कर बड़े नीक केलहुँ जे रिश्ता गाँवमे अहाँ बनेने जा छै। ने तऽ सासुर के तो सारे लगैत होतो ना तऽ कोनो साइर के देख के बियाह करा दियौ जा देख केहन बात बजै छै केहन हैं? बात बजै? चुप चुप गई गई भाई लग तो एकर ते अथी करै छी मारबो मुँह में कि देबो चाटा अखनी चुप रास्ता पर देखलक तहिना कहिया गेल लिया बियाह नहीं करबै बियाह नहीं करबै काकी परेशान छौ तऽ जब तक परेशान एक दोसर के छौ करबेतै ने तब तक आइ काल्हि समय में हेज होइ छै काकी ये हैं? हमरा बियाह तू नहीं बात अथी कर आइ काल्हि युग तेहन- जमाना खराब छै भऽ गेल बौआ तेहन खोजलखिन हन तू जे छै से सब दिना बाहरे में रखथुन गाँव घर में काकी नहीं तऽ बता दिअ तहन हम फेर जे छै ककरो औरो नहि के लगवा बौआ, देबै भऽ गेलै लड़का हुनका। तऽ हीरा छै बुझलियै कहलियै ने एकरा बाप के फोन केलियै हन आ भऽ गेलै ओ साँझ में गाड़ी पकड़तै काल्हि खुना आबिए जेतै तऽ ठीके छै तहन तऽ कका एथिन एक बाजी देख लेथिन हँ, हँ, नहि हँ। पसंद हेतै तऽ छोड़ि देतै नहि, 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 पसन्द एनाहिते होइ छै जब आ पसंद अतै ने तऽ हम बियाह करबे नहीं करबै एक बाजी तू लड़का देख लही हँ, नहीं किया पसंद लड़का? हेतौ तू तऽ की छोड़ि बाजि देबही। रहल छी? हैं? हम कोनो नहि जरूरी छै ओकरे से बियाह करऽ के छै आ हम बियाह नहि जे अहिना करतै रहि जायब हम सब दिन हम माय बाप के सेवा करबै दू टाइम के सर समझ मारै चला छी मुँह जवान तोड़ि कऽ हम बेटी राखि पर, देबो हैं? तोड़ि देबो अखनी हमे जवान बेटी पर कहूँ हाथ उठेलकै साला दुआरे चलो झगड़ा कराबे के छौ देखै छियै देखै छियै एकर चलो बच्चा बूटा के पर बियाह करावे ला हम भी बियाह करबै देखै छियै गारि दै छै बियाह नहि करबा तऽ हेबो नहि करतौ बजाबे के लेली तोरा बजाबे के चली एतऽ डिहबार नहि बनबी आँय के बेटी के जे छै से सब दिना रिक्स रखलकै हन राजा से काल्हि सवाल भने कर। जे छै भऽ जेतौ माय बाप के किछो तऽ एकटा भाय छै की करतौ हँ। ओकरो बियाह दान भऽ जेतौ ओ छोड़ अपना मस्ती में रहतै नहि डिहबार नहि बनतै एतऽ जतबी कहै माय छै बाप ततबी नीके सोचै छै सर समाज नीके सोचै छै चल हमर सबके बात सर समाज के बात हटा दे माय बाप पर तऽ विश्वास कर बियाह कऽ देत आ ओकरा बाद हो गेलै गार्जियन के रिक्स खत्म आ ओकरा बाद तू रान हो मौसमात हो बाँझ रह ई रह ऊ रह काकी बता दियौ तहन कोइ काल्हि कका आबै विपद छथिन पड़तौ तऽ तऽ कक्के कोनो के बात देखा देबै नहि लड़का नहि नहि हँ देखा देबै अखन लड़का बौआ गाँव पर आयल छै। छौड़ी के बकला से नहि किछु होतै शादी जे छै हेतै तऽ बस। हेतै तऽ एकटा बात ध्यान राखियौ यदि हम एके शर्त पर बियाह करबो हमर तऽ ककरो चक्कर ककरो से नहीं चलै छौ एके शर्त पर बियाह करबो जे बियाह के बाद कोनो रंग के जे बात भेलौ तऽ बुझ रखिए तू नहि किछो हेतै केना किछो केना हेतै किछो बौआ हेतै, छथिन हैं? ने पहिले हे देखे सोचऽ नहि छौ लगलखिन। टोला में नहीं देखे छौ छौरी आब सब सबके एके रंग के भऽ जाइ छै हैं? ककरो घरवाला दिल्ली में बियाह केले छी तऽ बात ककरो मान, घरवाला के बात लखबे मान। मार देलकै। समझा दियौ, बात मान। काल्हि बात करै छी। तू जे छै से जखनी बेटा बेटी जवान होइ छै तऽ माय ई बाप छोरा के रास्ता में टोके हमरा कहै छलै बियाह कर ले, बियाह कर ले। तू किया ने बात मानै छी? तोरा जे छै से हम कहियो गायरो पारलियो, आइ तोरा थप्पड़ लागल। लागे देखै जे चोरी सब कनैत रहै छी। जाइ छी ने गाछीमे घूमऽ लए तऽ ओ असगरमे कनैत रहै छी। की कहै छी, हम अपना माय लए कनबै ने तऽ हमर मायके बीपी के शिकायत छै, हमर माय मरि जेतै तऽ हमर दुख पड़तै तऽ हम तोरा ओना नहि कहि हेतै। सकै ई छियौ। बौआ जे देखलखिन जे दिल्ली में लड़का छै, सबटा काम करै छै, घरो द्वार छै, तू बात मान, जो घर में रह। आब आइ दिनसँ ककरो अंगना घर नहि जो, समय साल नहि नीक छै, जो बात मान।